जन्म होइ छै, कोनो भी आइ के समय में बच्चा जन्म लै छै तऽ हॉस्पिटलक जरूरत पड़ै छै। तऽ ई रेफरल अस्पताल में गर्भवती महिला आबै छथिन, एतऽ नवजात बच्चा शिशु जन्म लै छै, एकर स्थिति खराब छै। तऽ इएह मिथिलावादी नौजवान अशोक सिंह आ रणधीर झा मिथिला के बेटा आइ अनशन पर एहि जगह पर बैसल छै जे नया भवन के निर्माण कयल जाय। तऽ हिनका संग दे दुआरे तमाम माय हमरा सब संगे बैसल छथि धरना स्थल पर। तऽ हम हिनका सब पर आभार व्यक्त करै छियनि जे आइ हमरा सबके लागि रहल है जे आइ हम हिनका सब लेल अगर एहि जगह पर बैसल छियै तऽ इहो सब अपन घर दुआरि बाल बच्चा छोड़ि कऽ हमरा सब दुआरे बैसल छथिन। आप यहाँ क्या यहाँ पे नल के व्यवस्था नहीं है? सब कहलकै एकटा मैथिली में कहावत छै कि यौ जते छुबै छियै ने तते से पीज बहै छै। तऽ वएह स्थिति एतुका छै जे अहाँ जाहि तरफ ध्यान देबै तऽ ओतहि अहाँके बिहार सरकार आ स्थानीय प्रशासन के लापरवाही आ ओकर उदासीनता अहाँके देखाइ के भेटत जे अहाँके हर चीज लेल अहाँके संघर्ष करऽ पड़त, रोटी लेल अहाँके संघर्ष करऽ पड़त, मकान लेल अहाँके संघर्ष करऽ पड़त, रोजगार लेल संघर्ष करऽ पड़त। अरे जन्म लेबै तकर लेल हमरा एतऽ संघर्ष करऽ पड़ि रहल छै। एतऽ नवका बच्चा जन्म लेतै, एतऽ जे भी हॉस्पिटल में अबै छै, कोनो भी नया महिला आबै छै, गर्भवती महिला आबै छथिन जे एडमिट होइ छथिन, एक दिन हुनकर हालत खराब भऽ जाइ छै जे मूड़ी ऊपर तकै छै कखन ऊपर से छज्जा खसि पड़तै, कखन छज्जा खसि पड़तै, ओहि भय में रहै छै आधा से बेसी पेशेंट। अहाँ हम तमाम पत्रकार साथी से आग्रह करब जे अहाँ भवन के स्थिति देखब यौ, जाहिसँ लोकके पता चले जे आखिर एमएसयू के नौजवान का अनशन पर बैसै के नौबत किया। चाची इलाज नहीं नहीं इलाज क्या नहीं करेगी? तो हेबे नहीं किछो, तो हम इलाज कथी करे? कुछ कुछ नहीं मिले, कथी मिले? कोनो मशीन है? कथी कोन मशीन? अब ते मादर प्राइवेट में ट्रांसफर लागल है, सबटा चल जाओ प्राइवेट, चल जाओ डीएमसी। हां जब आवे को लो तो वहां प्राइवेट भेजा दे छै, ट्रांसफर कर दे छै। अब ते माता कथी हुनका देबे जे करे कथी देबे किछो नहीं, अब ते माता घुरा दे छै बिना मशीन के इलाज। नीतीश कुमार साहब की कहै छै? नीतीश कुमार चाहे छै जे हमर सबके एठना दो बना दो ना पहले बना दो तैयार छी जे हम दुनियादारी जाइ छी, हम ई हॉस्पिटल में किया नहीं इलाज करब? दुनियादारी।